चल हमरा तऽ डेग नहि उठै छै जाइके। अरे चल, भगवान के दया छै, भेंट घाट कऽ लेबै। केहन के लह लह के कमेलियै, फेर तरंगमे जे सामान रहै सेहो टा ने हम लेलियै। की करबै, बिखेसँ निकलि अहिना होइ छै। बोलऽ ने, नहि कानऽ ने, नहि कानऽ, कानलासँ फायदा नहि छै कोनो। लेकिन टांग तऽ हमरा नहि ससरै छै जाइके। की मन नहि करबह? कहैया बेटी जमा लए जाय। अरे समाजमे सब रङ्गके लोक होइ छै, सब रङ्गके विचार होइ छै, बुझलऽ ने? आब चलि देलियै, निकलि गेल छियै, बेटी जमाके भेँट कऽ लेबै आ तकर बाद जतऽ मन हेतै ततऽ चलि जेबै। जाइ छियै, बेटियोके भेँट कए लेबै, ओकरो तऽ जनमेने छलियै ने। हँ हँ। मेजबानोके देख लेबै आ चलि जेबै। हँ हँ। आ जब कहतै हमही राखबो, हमही तोरा सेवा टहल करबो सब चीज, तऽ रहबै। हेतै। बेटियोके आशा छै। हेतै हेतै, चल। हमरा तऽ लेकिन मन नहि कहै छै जाय। आ बेटियो मजा जाइ छियै, देखबै बेटियोके, दुख सुख कहबै। हँ हँ, अरे नहि कहबै तऽ ओ कहतै मैया हमरा कहली गपशप तोरा मैया हमरा जे बुढ़वा बुढ़िया रङ्गके दुख देलकै भैया भौजी, तऽ हमरा नहि कहलक, नहि एलहक, तऽ ओटा ओकरो तकलीफ भऽ जेतै। एना सुनऽ ने। हँ। तऽ तहूँ दुआरि पर बैठिह तऽ समय दौड़ घरके बात बेसी नहि खोलिह, कहिया ओहि ने सलाहे से एलियै बेटी जना के देखै लए। से बुझि नहि गेलियै। कहिया निकालि देलकै बेटा ई बेटा दुख जे- पुतोह ओकरा दुआरिमे एलियै। हे भगवान, ई दुखके बात तऽ निकलिए जाइत रहै छै बजैत बजैतमे, लेकिन तैयो कहि देलहक ने नहि बजबै। इएह अङ्गना छियै। हँ। हेतै धान कमायल हेतै, सब चलि गेल हेतै जानमे, जकरो बोनि दए दै छियै सेहो नहि भेटै छै। हैया ये ये गाय घाट वाली, गोर लगै छै मैया। खूब खुशी रह। गोर लगै छै बाप। जी बाबू। दनाइत रह। सुनै नहि छियै? गाय घाट वाली या ने, देखियौ के एलै। कथी कहै छियै ये? हे कथी देखियौ, करै छियै? बाबुओ एलै, मैयो एलै। माँ गेल छै? हँ तऽ तब कहै छी ने। माँ गए, कथी लए कानै छी? गोर लागै छी बाबू। कथी भेलै माँ? कथी लए कानऽ लगली? नहि कान, चुप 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 माँ, चुप, नहि कान माँ, नहि कान, चुप न माँ, नहि कान न, चुप न, एलियै ने हमरा लग, चुप। की भेलै ककरा? चुप बाबू नहि कान। कथी लए कानै छियै दुनू का? माँ नहि कान न, चुप। देखी बाबुओ कानऽ लगलै ने। माँ नहि कानऽ कान। लगलै ने, कथी भेल कहू ई ने। बाबुओ कानऽ लगलै, नहि कान। कथी भेल? माँ नहि कान। भने एलियै, हमरा लोक के कामे रहै। चुप न, नहि कान माँ, नहि कान। तू कानबी तऽ हम चुप रहबै? हमहूँ हमरो नहि कनेतै। जनमेलियो सैटा बेटा। डर दे, हमहूँ कानऽ लगै छी। हम छियै ने, हम छियै ने, तू कथी लए टेंशन लै छी? भेंट करे ले एलियो दुनू बड़े, जाइ छौ बाबू में काशी में डूबि के ओने मरि जेबौ। ई हमरा रहै एहन तू नौबत एहन नहि बात एतै। बोलबी? हमरो आरके छियै ने बेटी जमा। हमरा रहै तू एहन बात बोलबी? हम नहि छियै? बेटी बेटा नहि होइ छै से कहतऽ? बेटी माय बापके कमा के नहि खिबै छै आ? जेतै तोहर ई तऽ भैया मैया हम राखि दै छी। कोनो करम ने बाँकी नहि राखल। नहि कानू ने। नहि कान, हम छेबे करल छी तैयो तू टें तोरा के दुनू गोरे टेंशन नहि ले, बुझलह? भने एलियै बाबू हे। हँ। बड़ नीक अतै रह। केलियै। अतै रह, अतै रह। अहिठना रहतै जे खेबै हम टुटलाहा चाउर खेबै हम तऽ टुटलाहा चाउर यहाँ खायब, हम खेबै कतरनी बासमती तऽ यहाँ खायब कतरनी बासमती, हम खेबै चननचूर करिया कामोर तऽ यहाँ के खायब चननचूर करिया कामोर। कते कते उत्तम विचार छै। कथी लए अहाँ टेंशन लै छी? जे खेबै से खे हमर खिएबो आ धिया राखबो। पुता ओते पढ़े लिखेलियै। भैंस लगै छै धनवा सबटा मूँग बियाल बनि छै। गेलै। एकदम एक दोल के दोहै छै, निठा से खाओ आ पड़ल रहू, कोन काम छै? जन बन कए के मास्टरी में नौकरी। धानो या एवरी दब छै ने बाबू, नजर से बाहर से लोग जे रे राम खेलन कते कट्ठा खाद देली? कहलियै 5 सेर डीएपी आ 2 सेर यूरिया। चलू ने मैया, हम देखा दै छियै, तब कनी मन बहला जायत। नहि बुझलियै, घरमे रहल रहल कनी अखनी एबे करबै खेले लग। जाइ छियै, मन घुरा फुरा देबै, मूड देवी फ्रेश माँ खेत हेतै। दिसा यहाँ खाना ताना बना दियौ ने तब जाइ छियै ने, घुरबै दुआरि पर लोग एतौ कतौ। हाँ, दऽ दिशा मूडो फ्रेश हेतै, मूड फ्रेश हेतै। टेंशन, बड़ टेंशन। टेंशन नहि कर, आब हमरा लिए एलही ना। टेंशन दिमाग चलि एलियै यहाँ आब जगह हमरा पर। लए तू एलही ना रति भाई, टेंशन नहि कर, हमर उ तोहर जिम्मेवारी हमर छियै, बुझली? तू हमर माय बाप छी, ओकर जिम्मेवारी तोरा हमर छियै। देखलियौ ने तऽ कनि उबा भेल। तू टेंशन मजा नहि ले। सबसँ कनिये ने हुबा करू ने, हेते हुबा करू ने, यहाँ के हमरो तू बाप- तकलीफ दे। माँ के कथी ले नहि समझाबै छ से कहत की हमरा? समझाबै एकरा? हम जबरदस्ती लावलियै दैया, ई कहि नहि जो बेटी के दुआरि पर, हम बरू डूबि मरि के। पहिलका जमाना छियै जे नहि जाइ छै बेटी के दुआरि पर। आब आब के जमाना में तू जानै छह ने, जाइ छै। आ बेटा नहि रहै छै तऽ जरूरत नहि छै बेटी पार निभाबै छै बाबू कहलियै चलि जेबै बेटी ओ जीविका वाला 10 कट्ठा खेत रहे, ओहो पास करा देलकै। ओहि सब दिया हँ। सबटा लए लेलकै आ फेंक देलकै। गमलकै कोई नहि तऽ राखतै फेर ने। देलकै तऽ की भऽ गेलै खेत? चलू, हम खिएबै, हम कमा के खिएबै। बड़ सम्पत्ति छै राम बेटी खेलना। जमा दुआर पर एकदम जाके गमी न से सब। भगा देबै हम, हम नहि टेंशन राखबै। नहि ले, जो जेबही तऽ जमाय संगे जोता ले। चलू खेत एकदम दिशा हमारा देख खेत लिअ। दिसन जाइ छै। जाइ धान छै छै खेतमे। एबरी जाइ हे बाबू। हमे ओना ताले एते एते भनसा बना दै छियै, हेतौ ने? एते एते धान छै। चल जाउ, कनि खाना बना। ओना कानैत नहि जो गाम लोक घर के पोछि लिअ, लोक पोछि लिअ, लोक की कहतै रामखेला गाम के घर के साउस लोक कानै। नहि नीक कहतै। जो हम ताले खाना बना तानो देखबो चौरी में। हेतै। एहिना गोड़े मे छै, मुल्कक छै एकदम या जो हम ताले जाइ छियौ, खाना बना देबौ। जाउ ने बाबू, जाउ ने। देखै छियै हमरा चौरी मे धान सबके एकदम एक पर एक। से एलियै ने लड़ते, थाकि गेल छी। हँ, हमरा हमरा मन नहि कहैया लड़े के तू। मेहमान हो। हाँ? की कहै छै, यहाँ खेत छै ने? अपन छै ने ई? नहि, ई अपन नहि छै। ई आइ कता छै अपन। देखै छियै ने कमेल के कते कते भए गेलै। बहुत दिन के बाद भेलै तऽ हम तऽ लड़ते एलियै। हे देखियौ। देखबै नहि देख। हैया ई छियै अपन। देखै छियै धान कते। अपने छै सबटा। हँ, एहिठिना से ई 12 कट्ठा ई अपने भेल 12 कट्ठा। ओतऽ ते एकरा कहै खरी छै- दे। हँ, 12 कठवा कहै छै एकरा। 12 कठवा करे कहै छलै दा, 12 कठवा खेत छै हमरा। गोड़े रोडे मे छै। ई रोड बनि जेतै जहिया ने तहिया। तखन आरि छै तऽ रोड बनि जेतै। धान देखै छियै कते नीक छै आ ओहिमे घास देखियौ, खड़ कते छै। एकर बेटी लेकिन कहियो बाबू ये कहबै एना ओना, जखनी जन के नाम लै छै ने तखनिये कानऽ लगै छै। के ओते जलखै करतै, के एना करतै, कहू? थाकि गेलियै ने लड़ि। केना की करबै? हमरा तऽ कुछ नहि फुरैत रहै। रुसल रहियै लड़े झगड़ा मे। हमरा तऽ- नहि रही। धान तान कमबै तते गरु लगैत रहै छै ने, तऽ हम कमाए लए नहि रहितियै। करबै कि? हमहूँ तऽ काम करै छियै ने बाजारमे, छुट्टी नहि रहै छै। देखियौ ने, हे हे देखियौ हे, एके दे हाथ घोसियाबै छियै। हे देखियौ कते खर्च। हँ। कतऽसँ धान चलतै? धानके तऽ खा गेलै खर। बाबू, धोती तोती समटू ने, ताबे कनि चारि पाइ कमाबू ने तऽ भइए जेतै। एक एकेटा के कोला हेतै तऽ 4 दिना कमेबै तऽ चारिटा कोला भए जेतै। मेहमान हो, धुरिया रे पारे एरिया, धुरिया रे प्यारे नने धान। से हम कहि दै छियै ओकरा, रे रे बौआ हे। पैसा ने रे संग मे, कतौ चाइयो टा ने। अरे भाभी के कहे कि जलखै ना आबै लए खेते ले। हेतै हेतै, भैया कहि देलियै, जाइ छै जलखै लए, तुरन्ते पठा दियै। की करबै? बाबू हे। हे। घास ये छै ने। हँ। धान के जड़ि बैठ गेलै। हँ। बैठ गेलै धान के जड़ि। हे देखियौ ने। हे देखियौ। जन लगा देता तऽ नहि हेतियै। दौ जन लगेतियै ने। देना रहितऽ धान नमहर तऽ जन बिरा के कमा हमरा लेतऽ। से पाछू रोपलकै कते। कते कते धान सुनै छै। छह, कहै छै जे डरे भीन भेल से पड़ल बखरा। हे भगवान। हे देखियौ, हे देखियौ बाप गो, जंगल भए गेल छै। देखै छियै। जंगल। मेहमान हो, देखै छियै। जंगल भए गेल बिहारी छै। बेसमे माँ। एहि डर से भागि के तऽ लिअ। अरे कथा सब पकड़ि लेतै। अरे कथा हमरो के गरु लगैत रहियै, ओहि कथा सब पकड़ि लेतै। हँ। करबह तऽ करबह कि क्या ने पड़लियै बियाह पर। हँ हँ हे देखियौ हाथ जमे वाला बात छै, नहि कहबह नहि। आ देख ने, तोरी महतारि के ओ देखबै छै केना केना एना एना करू आ बदा के। हे देखियौ। हे। कहबै जे लोक बाबू के हाकै छै अगाड़ी से आ माल के हाकै छै पछाड़ी से, अपनो हे के देखियौ। अगाड़ी से हाकै। देखियौ, कहबै जे हे देखियौ, दुनू हाथ में भरि जाइ छै। आहा। दुईटा बीट में घोसिएलियै, भरि गेलै। हँ। जन से कमे तऽ एते खर भेल रहै खेत मे। हौ, की कहबै? ए ई तऽ एबे ने करै छै बुझते। सब दिना कहै छै कपारे दुखाइया, डाँड़ दुखाइया, पेट में दुखाइया। की करबै? समांग से बढ़ि कऽ खेते छै, छोड़ि दै। लगा देतऽ। जल के बात भए जाइ छै ने, के ओते रोटी पकेतै, तरकारी करतै, से दिक्कत भए जाइ छै। केना जलखै तलखै के व्यवस्था केना हे? कहलियै, कहलियै ओ छौड़ा के। हमरा खोखी है। बौआ के कहलियै, हमरे काका के बेटा छियै ओ। मन नहि भूख से करियै। पेट में बिलाइ कुदै छै मेहमान हे। ताबे भए जेतै, चलि आबै छै तुरन्ते। रातिो के न झगड़ा भए गेल धिया पुता से, बेटा पुतोह से। नहि खेलियै ने बुढ़िए, बुढ़िए खेलकै ने हम खेलियै। बीच से नहि खेलियै। मन तऽ कहैया सुति रही एहिमे तते कहलियै खर। जाइ छियै बेचिए ले खेत। से खेबै की? हैया खेतमे आनि कऽ भिड़ा देलकै। एहिठाम कहने छै नैहरा जो बेटी, ससुरा जो, बढ़िया टोला बेटी कतौ। बाबू यौ। तोरा कहलियै नहि जेबै हम बेटी जमाबै, चलि जेबै काशी पर या तू कहलह चल भेंट के। ई जान लिए जे हमर जमा लए जेतै धान कमबै ले खेतमे। बेटा पुतोह घरमे कमाइती। बाबू। हँ। की घुनघुनाइ छै? हे देखियौ ने। नहि किछो कहै छै, कम सारा से। भौजी, भौजी। भौजी यै कथी कहै छै कुछ कथी हाँ भेल अने बाबू के आ मैया के आ भैया के देखलियो अथी कने धान कमाइत कहलको जलखै लगाबै ले। हमर मैया बाबू के धान कमबै ले लगा देना छै या भैया के कहलको जोबार कहलको जलखै ला के आबै ले भौजी के, तऽ हम चलि लियो कहै। आइ तऽ ओहि बजर खसुआ के तऽ हम बजर खसे नहि बिना छोड़बै नहि। यहाँ जाउ, हम ने जलखै हाँ, लऽ के जाइ आबै छी हम। छियै। हेतै, जाउ तऽ हम जलखै ले नहि आबै छियै, ओरिया के राख नहिये छलियै जाइए खातिर। आ एकरा तऽ हमे सरद हुआ के की करबै ने, से एकरा हमे श्राद्ध करि देबै खेतेमे गैता श्राद्ध। हमर माय बाबूके धान कमबै लए जल 2 दिनके खातिर एलै कि नहि, धान कमबै लए जे लगा देलकै, एकरा देहमे घुनाठी पकड़ि लेने छै जे हमर माय बाबूके धान कमबै लए लगा देलकै। बरद जर खसुआ सरद हुआ कोरि फुट्टा कहीँके आँय, छोड़बै नहि बजर खसुआके, दशा बिगाड़ि दै खेतेमे खिचारबै। बोजर खसुआ सरदुआ मरबो नहि करै छै जे हमर माय बाबूके धान कमबै लए लगेलकै, लाज शरम उठा कऽ पी गेल छै। आँय, हम कहलियै कि जाउ एक रतना खेत घुमा देब जे खेत पथार देखतै, आ ई खेतमे जाकऽ धान कमबै लए लगा देलकै। कोन एकरा कोरि कुष्टी फूटल छलै एकरा देहमे, किया ने गेलियै? बजर खसुआ नहि खाय लए देबै, नहि किछो देबै एकरा हमे। बड़ खर छै तब ने धान के बढ़ा देलकै। मेहमान हो। खर नहि घींच सकै छियै? अरे काटके खर नहि घीच सकै छियै। बिटगर छै बिटगर। हाँ हाँ, बाँस से घींचू ने, आधे आधे के घींचू ने, सौंसे नहि पकड़ू। जा खना जल के अपने से जल खेलाबऽ के ना। इएह कहबै तऽ कहतै, कहै छै हमर बेटीके अखनिये पठेलियै खबर, से नहि बहराइ छै घरसँ। जब ई हिनका सब लग नहि आबि रहल छै तऽ जान करबै तऽ एतै, वएह बात भए जाइ छै। करुण चलि जेतै तुरंत। प्यास लागि गेल मेजमा। एहिमे से ओहि आसरा लगे छानि के ताबे पानि पी लेतै, आबै छै ओहिसँ। खैर भेल छै खोखी एगो केना सर्रास भए जेतै ठोर। हे भगवान, कहलियै जाइ छियै बेटी जामे लए जाइ छियै, की लिखना रहै। हमरा कोनो भारी लगै छै यहाँ आरके बोले छियै, निचेन से रहू, बुझियौ बेटामे आ जमामे कोनो फरक नहि। हाँ हाँ, बुझलियै ने बाबू? टिटकार के धान कमबाबै छै। नहि, टिटकार के नहि, ओ नहि कहै छियै, हमर ओ बात नहि छै, हमर दोसरे हिसाब रहै छै, बुझलियै? जाइ छियै ने आइ खेत, तखनी तखनी से कहै लए आयल छलै ओ हमरा जे अहाँके मैया बाबूके धान कमबै लए लगा देने छै, तऽ झोँटा केस आइ सरद हुआके बाबरी जे राखने छै से उजाड़ि लेबै। बोल कहै मैया साँचेमे अयतै कमाइ लए लगा देने छै हमर माँ बाबूके। ओइ, हाथ दियौ ने माँ रे। आइ हम मम्मी, निकल तऽ खेतमे से। हाथ दियौ ने यौ पैरा। तू तो माँ निकल गई, कथी करै छी तू? कहलकै मेजमा कमबै लए। निकल खेतमे से तू, निकल। कमा लेतै जेना तेना, नहि बुझलियै हे? खेतमे देखै से छियै निकल। धान खतम भए गेलै। निकल। कहलकै चल चल, खा ले तब गिरब, चल। हे भगवान, तोरा लाज शरम होइ छौ? आँय? होइ छौ तोरा लाज शरम? आँय? ओहिमे कोन बात छै? होइ छौ? अपन खेत कमबै छै, हमर माय बेटी भूखल जना के खेत पियासल एलै कतऽ कहाँ से, कहलियै जो एक रत्ना जाले भनसा करै छियै ताले खेत देखा देखै दिया। छियै माँ। आ तू आबि के हई खेत मे जे लगा देने देखै छी, छियै माँ, से कथी ले? देखै छियै। आँय? एहि खेत मे आनि के लगा देने छी, तोरा बड़ दर खसल छलौ, केना आँय? केना करै छै? तोरा बड़ दर खसल छलौ, आँय? चौरी कथी माँ, कथी तू हमर माय बाप के माँ, समझै छी? देखै छियै। नौकर नौकरनी नौकरनी देखै छियै समझै माँ, छी, नौकरनी देखै छियै। समझै छी। केना केना करै छै? हम कहलियै, अपने कहलकै मैया बाप। तू ऊपर या ने, तू ऊपर या। चलू ने माँ ऊपर। तू ऊपर या। कहलियै नहि कमबै लए तऽ हाँ हाँ करैत रहै छै ई सब कमबै लए। कहलकै कि खर छै मुलका कमा देतै ने तऽ काल्हि खाद के छीट देबै। कहलका? यौ मैया, या यौ ऊपर। ऊपर या, ऊपर या, या। कथी लए कहली कमबै लए, बता। गेलियै खेत देखबै लए, बाबू कहै छै मुल्कक खर छै मेजबान खेतमे। कहलियै बाबू जाने नहि होइ छै तऽ कथी करबै, ताबे कमबै छै जलखै लए कऽ, से कहलकै तऽ कोनो हम कहलियै कमा तू देलक। नहि कहने छी कमबै हम लए? कथी लए कहबै, अपन शपथ कहै छी हे। लगे हो। गिरै लए करै छलै। कहलियै जलखै लए कऽ बगान लगे हो आई। उ बड़ी चंडाल भीतरी के तो हमरा हे। अरे तो ने तोरा नहि सुन, तोरा तऽ कहलियै ने, कहलियै ने। कहलियै ने, कहन कहलहुँ जे अहाँके नहि भीरू खेतमे मंगनी मे मारि खिबैत रहै छी। कहलकै कनि तेरी कमा माँ के देतै। नेता बैठल टूट गया है। कहलियै, मम्मी, अब इतना चलाब लोगों के इतना करके चलू। कहलियै ने खाउ ने, पकड़ू ने, ई बाबू दै छै। अपन राखू, हम अपन माय बाप के हम अपने खिएबै। आ ज्यादा होशियार नहि बनू, आ जेना बड़ माया दया, हम माया दया रहतौ तऽ हमर माय बाप के धान कमबै लए नहि लग हे भगवान, तोही जा एकटा। देखू। तोही जा भगवान एकटा, कोई ने बुझते हमर दुख। हम ए, कहलियै नहि, धान कम। बाबू, तू सच सच कह तऽ ई धान कमबै लए तोरा लगेना छ ने? हमरा कोनो पुरना दुश्मनी छै? खर छै, हम खर छै से कहलियै, से कहलियै। आइ धान ना धैस गेलो। अयो पाछू से धसि गेलै, हम धसलियै तऽ हम की? झूठ कनन के बात छी, झूठ कनन के बात छी तोरा। ए तोरा या ता, या ता, जो ता। छाती जुड़ाइ जाओ। जो ता। नहि मारी। छोड़ दे जाइए आब, या छोड़ ता दे। कने। चलि जेबै। आइ देखै छियै, आइ ओकरा पेट मे दुखाइ छै एको रत्ती। जाइए। ककरा दुखाइ छै? देखलियै कि नहि? जाइए, छोड़ दे, छोड़ दे। लए जो ने एको रत्ना नीर लऽ जाके कनन के कहलकै हम जाइ छियौ खेत घुमबै लए, कमबै लए हम लगा अपन देलकै। शपथ कहै छी, नहि कहलियै। मरि जो वही में दागे, नहीं, मरि जो छोड़ दे। हम धसलिए ने नहीं वो खाइ पड़े ले, तो का हेल गेल सुना नहि आब पड़े घर तो का छुड़वा दे छै तोरा और के घर चल घर में खा चलू घर में चलू घर में क्या घर में आराम करो नहि मेहमान खेलिए माफ चल करो माय बाबू के कही ना ना जेतौ सुन ना ओकरा ने जो मेजमान के बोली भनसा भात कनि खिया दिए मारिए नहीं गैर नहीं पड़े घिनाबिए नहीं धान जुआ गेलै कुछ कुछ कते ओकर माय बाप एलै ओकरा दुखे देले दाइ गे जाइ छियै बोलू अपने घर में जे कोन सा खेतै खेबै दुनू गोरा दू चलू ने बेटा के बदला में बेटा छियै ने रहू ने जगन्नाथ धाम पठा देबै गाम में लोग जेतै आ धान तान जगन्नाथ की पठा देलह मेहमान तू भेलै एते कहल जगन्नाथ पठा देती। तू अपने माय बाप के पठा दिया चल चलू ने माँ नहीं जगन्नाथ बज चल गे, हमर दाइ माय के के भेंट करली करै ने लए तहिना आयल। तोरा माय बाप के हेतौ दादा। चारू धाम पठा हम दे ही करबो ओ दशा हम ही करबो चारू धाम घुरा दे लोग की कहतौ तुरंते घुरि के जेबही कहने की कहतौ लोक बेटा पुतोह नहि गुदाना कुछो से कुछो खा चलू चलू बाबू नहीं जेबै नहीं रहले जा जाय वाला लिख सके तू बेटी रे कोई जल के खाइ के जनमल। लाबिए देने आ छै, उ यहाँ अनका रास्ते कोई में के खा जनम, ओकरा दर्द नहीं छलै आनि के धान में ढुका देलक उ दुख के मारा लेलिए तोरा ला वएह दुख लगले रहले हम की जाने गेलिए जब उ हमरा की करते हमर माय पेड़ा में खा लेबै बाबू बोल नहीं तऽ मुँहे तोरा थकुच ए ओइ कल ला बैठ के खा ला पानि पी ला तब जा भूखे प्यासे बोलै छी चल तऽ तोरा घरमे तोरा हम कोढ़ी कनै छी कनै छी चल कने तोरा हम की करै छियौ घरमे जेना हमर माय बापके भऽ गेल ही बाबू बाबू यौ कि हम कहै छलियै ने जे नहि जेबै बेटी दुआरिमे बेटी तऽ कोइ के जनमल रहै तऽ एलै तऽ दर्द भेलै कानै चल आ ओ अनकर अनकर कोइ के जनमल बेटा नेने एलै खेतमे धसा देलकै ककरा कहबै ई बात थोड़े हम बुझै छलियै हमरा धान कमेतै जमे लजबाके हम किया ने गेलियै धान कम भेलै जमा लए आ के यही गेलहुँ खातिर बेटी- अते अथी रहे बेटा पुतोह दुख देलक बेटी जमा दुआरिमे गेलहुँ आ बेट जमा नेने आयल धान कम भेलै भिड़ा देलक हमरा यही सब चाही चलो अपने घरमे दुनू गोटा अलगे भए कऽ रहबै हेतै हेतै ने आ ककरा दुआरि जेबै बाजिह ने लोग लए बाजबै लोग की कहत नहि नहि कहतै भला खेंगार लकै अपन कन्हा बेटा जे छै से वएह नीक छै तऽ दूटा बात कहनी से के आब तहूँ बूढ़ भेलह हमहूँ बूढ़ भेलियै एकटा आँखि आन्हर एकटा कान बिहर करऽ पड़लै सुनो ने चलो 4-5 कट्ठा खेत लए लेबै हँ। जीविका एकटा घर लए लेबै अपन हँ। आब नहि छै ककरो दुआरि पर जाइके नहि देखला गो। दशा बाजबो नहि करियऽ।